दिमाग वाला है, बड़का बड़का मोथरा कमा के हमरा देने है। विदेश गेलै ओहिमे 2 लाख रुपया बर्बाद कऽ देलक। के बालू काम नहि ढंग है भैया हो, भैया हो, हमरा बड़ दुख, एहन दुख कहू तऽ अखनी ओ छौड़ा अबितै तऽ पूरा कोबी बिछन के पटबै। मिल जुलि के काज तऽ करहे नहि आबै है, आ जखने भिन्न कऽ देलियै तऽ सबटा टिली लिली पो चलि जाइत रहतै, सब कमैनी चलि जाइत रहतै, घोसैरी जेतै एके बाजी। हँ, कतौ जानो बन में नहि जाके कमाइए, निकम्मा निठल्ला कहीं के पूरा डूबि सब भेल जाइ। आ ई सब जेना भऽ जेतै तऽ फड़तै। आ पहिले आबो ने, जखनी अतै ने तब हम ओकरा देखबै छै भक्ति सिद्ध। नहि हम भिन्न कऽ देलियै तऽ फेर की भिन्ने होबे लायक हेबे। कहलकै सुन रे बेटा, पहले नौकरी तब छोकरी। आ बेटा कहलकै सुन हो। आ भैया कथी करै छै तू भैया? मारब साहब एके कुर्सी में काटि देब। खाली रहै छै तू, कथी कहलियौ हम तोरा? कथी केलियौ रे? एतबा काल में हमर कोबी के बिछन नहीं पटे। ए कथी पटी धमके रखी के पटा दियो, खाली फोकियाइते रहै छै एनी टाइम। कते कमा के धेने छै जे गुमान हो तोरा भगल रे। कहि दे दियो। भाग ना तू, पहले जाही ना पहले घर रे भौजी की तू ही कहतो। छोड़ भैया की औरो कोई भैया आयो तोरा हम कथी करै छै से खाली हुरकते रहै छौ हमरा। हुरकते रहै छियौ, हुरकते रहै छियौ, बड़का नवाब भगल छै। काम एक बात काज कहियौ, में ओहि घुराई। दुआरे हम घरे आबै छियौ। कथी? ओहि दुआरे, तोरे दुआरे हम घरे आबै छियै। हमरा दुआरे तू घरे नहीं आबै छै। तऽ कथी तऽ? हैं? एते दुख तू देबो। देखबे तो, तू देखबे तो। ए हम ससुरी के खून नहीं कह देली तऽ फेर हमर नाम नहीं। अपने माने खून कऽ देबह। देखलही मिरचाई के जा डाढ़ तोड़ देलक। एते मेहनत से अरे तोरा हम या पहले आई जहिना मिरचाई के डाढ़ तोड़ ले ह तहिना डेंग नहीं हम तोहर उखाड़ ए, लियो तऽ घंटा फेर की। करे रे, घंटा। हाँ। तू ही एगो भाई जो दोसर कोई नहीं भाई। ए, फरियावे के मन करे बड़ भाई के मान रखे छै पहले या ना पहले। दारू पी ले छै, बुझै छै कि हम ई काम करै छी। दारू पीने छियै हम, दारू पीने छियै हम। ठीक छै, हम चुपचाप काम करैया। ये काम कर दै छै, यही मुंह पर काम कर दै छियो। जो घरे जो ना पहले भौजाई अरे देते ना कथी? बड़का बना खा के के। चलि लेलियै, भौजी कहलकै, हाँ। खा लू बौआ, खा लू, तऽ खा लेलियै। घर वाली तऽ महारानी हो तऽ भौजी नहीं खियतो। आ कहि दै छियो, आ हमरा घर वाली के जे कुछो कहलो ने तऽ ठीक न होतो। अरे तोर तोरा रे बड़का भारी हमरा तमसाबा घर आई। वाली के कुछो कहै छियो जे हमरा घर वाली के कहबो। आई जाइ छै ओहो मौगी के टांग तोड़ देबै। हां, तोरा छोड़ देतो। खाय ला दै हो कि ना? आ पेट में जे दाना चलि जाइ हो तऽ बड़का भारी नवाबक सार बनि जाइ छै। तोरा कहै छियो, हाँ। एते कोई के भैया है, देखो तो अपना भाई, भाई के केते रहे छै मानिक। को रुपया दै छियो बाजार लागे। मुड़ी झिल्ली खाय लागे, कचरी खाय ला। आ ना दै छियो, आ ना। ई दै छियो का दुनी? ए, रुपैया दै छियो एनी आ ना। देबो? हाँ, आ ना पहिले। देबो तऽ हम पटाइयो देबो। रे आ ना, आ ना। तो कय गो रुपया देबो भैया हो? आ ना, 10 गो रुपया दै छियो, आ। ई 10 गो रुपया में चाय मिलबे ना कर छिया। रे राजनिवास मिल जतो एनी आ ना। राजनिवास? हाँ। नहीं देबो तब? पहिले तू या ना एतऽ एहि साइड में बैठ ना। आ तऽ हम बैठबो, हम कामो कर देबो तऽ हमरा 50 गो रुपया देबो तब होतै। होतै देबो आबै। कह तऽ आँखि बैठ जाय। तोहर आँखि बैठाउ, हम ई, दऽ देबो। हमर आँखि केना बैठतै? रे कहै तऽ छौ क्रिया खेलियौ, तोहर आँखि बैठू। 50 गो रुपया देबो? हाँ, 50 गो देबो। ई? हाँ, एनी आ ना। आ कहि दै छियौ दे पड़तो। देबो, इम्हर आबऽ ना पहिले। ई। आई हमरा डर लगिए, तू पिताइल छा। अरे पिताइल नहीं छी हम, तोरा कथी से पिताइल बुझाइ छी? पीत ठंडा ल। हाँ, ठंडा गेल। अब कहि दै छियौ पहिले हमरा 50 गो रुपया दा। दै छियौ, बैठ ना। आइया बैठ, आइया बैठ। ला। घास बीछ के धर। ई घास के फेंकबे ना ता तोरी के। अरे फेर लागि जेतै, कात में धरऽ आ ई पड़तै। देखो त ई आइयो ई कोन मिरचाई रोपने छौ, बंठा मिरचाई? तू हमरा अब, अब, अब। काट दियो, अब, अब, अब। काट दियो। अब भैया गोर लगै छियौ। अब, अब। ए, काट दियो, काट कौन? दियो, भाई, भाई, कौन? भाई, भाई, भाई। कौन? 50 गो। गोर लगै छै भैया। 50 गो रुपया लेबे। अब भैया। 50 गो रुपया लेबे। गोर लगै छियौ। बता, अभी तू क्रिया खेले चलो। क्रिया खेले तोहर आँखि बैठ जेतौ भन्ने जे घुमा ला ने जेबे छोड़ा सब संगे। कौन नहीं है? डांट टूट गेल। भागले कि रे, भागले ये सब तो। डांट टूट गेल भैया। तो जो मालिश करा लेगा जो। सुना ना। ओ। का ना? दवाई करे लागे 50 गो रुपया दा। मारब ढेला मुँहे फोड़। नहीं देबो? नहीं। नहीं देबो। ओ भाई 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 लगे जाओ यार, नहीं देबो। ठीक है, देखो ना रात में हम सभे मिर्चाई हम उखाड़ ले देले तो फेर कथी ला उखाड़ देबे? हम उखाड़ लेबे। बाप के शक्ति हो जो उखाड़ तो हैं। भैया गोर लग हमरा ले 1 गो रुपया ले। सुना ना, 50 गो रुपया दा ना मत पिटबे एक कर पैसा नहीं भेटतो, चुपे चापे जो घरे। नहीं देबो? नहीं। सोच ला भैया। कथी हम सोचू रे? कथी हम सोचू हैं? नहीं देबो तू? काटि देबो खुरपी ला का। उहे तो खाली धमकी, काट देबो खुरपी ला के। तऽ काटि नहि देबो? नहीं देबो तू? तू गेले कि नहि गेले, दिमाग नहि खो हमरा से, बुझले? तो ठीक है, हम जाइ छियो घरे। तऽ जो न तऽ। हम भौजी के जाइ छी कहबै। कथी कहबै भौजी के? कहि दियो। आ कह ना। आ काल्हि खनी जे दारू पी रह आ उ दारू वाली जोरे जे करैत रह, हाँ से हमरा मोबाइल में है। जाइ छियै भौजी के कहि देबी, बुझियो कोन दशा करतो। ए बौआ रे बौआ, अरे कत्ता के लिए जा ना, अब हमरा कथी बौआ रे बौआ। अरे बौआ। हम नहीं सुनबो। सुन ना। ये घंटा सुन ना। 50 गो रुपया लेबे? 50 गो रुपया लेबे? जाइ छियै पहिले भौजी के कहबै, 50 गो ना 100 गो लेबै। अब भौजी के तू कैला कहबी? 50 गो रुपया दै छियौ। 100 गो ना देबो? सही सही गो नहीं। अब बौआ रे बौआ, है मोबाइल में गेम खेलो ना, मोबाइल में गेम खेलो। ए, हम दूध पिया बच्चा ना छियै जे मोबाइल में गेम, एमे पैसा बुझाइ छौ। हाँ पैसा आई बात करिया। सुन ना। अब भौजी के नहीं कहिया। नहीं कहबै। एक बात हम तोरा कहै छियौ। की? अब 200 रुपया लगतो। कथी ला? 100 रुपया के दारू पीबै हाँ। आ एक 50 गो रुपया मोबाइल में धरबै, तोरे मोबाइल में। ओ बाबू। आ तेकर बाद हम अपना साली सबसे बात करबै। ओ दादा रे दादा। नहीं देबो? हाँ देबो देबो। आप कते? हैं? कते? 200। हाँ 200 दा न त हम जाइ छियौ भौजी ला कहि देबै, भौजी के भौजी काल्हि खनी भैया रहे दारू पी रहे त अपने कहते हो। चुप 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 चुप, अखने अबैत होतै तब कैला कत फेर। अइला ने अब लाइन पर हो तोहर त तू त हम त सब हाथ धरती के हाल जानै छियै। बौआ। आ तोहर हाल के ना जानै छौ? सुन ना सुन ना। पूरा गांव में बिगड़ल छ तू, आ हमरा जे खाली गाड़ी पर हे। रे त हम कथी करैत रहियै? त कथी लगी? ओकरा दारू वाली के चूड़ी नहीं रहै त हम कहलियै लूढौआ चूड़ी पेन। अच्छा एक बात हम देखैयो। कथी ओहि मोबाइल मोबाइल में? में। हमर मोबाइल है। अच्छा त हमरा है घरे मोबाइल। घरे में रखने। तो तो चूड़ी पहिरले त कोन बड़का भारी बात भऽ आयो गेलै? त चूड़ी पहिरे लागी तू देबो, ओकर तू घर वाला छो। हां अरे बात के सिराद ही नहीं जा। ए, ओते हमरा पॉलिश नहीं लगाबा कहि दै छियो, तू देबा त जाने त हम भौजी के जाके कहि देबे कि दारू पालिश। अरे तू हमर छोट भाई छे, दुलरुआ भाई छे। तू ना कतौ बजले भैया लग में कनिको त इज्जत कर। आ देखी हम कते काम तऽ कर दै सुना। छियौ, कते काम कर दै हाँ, छियौ। कऽ दै छियौ। घर के पूरा काम कर दै छियौ। हाँ। गाय माल के खिया दै छियौ, आ एते पूरा करेसा बाड़ी सब लगा दै छियौ। हाँ, हैं? हाँ। आ तब तू जागा झगड़ा लगेबे त हमरा दुनू में खटपट भ जाइत तऽ ना। सुना, खटपट भऽ जातो से बात तऽ बुझै छो। हाँ तो तोरा हम एको गो काम न करबे, मंजूर ह? कनिक में कोबी के बिछल। भौजी ले जाइयो। नहीं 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 नहीं, हम ही पटा लेबे। पटेबो ना? हाँ, हाँ। आ तोरा हफ्ता में 2 दिन अपना गांव में बाजार लगे छै। हाँ। 200 रुपया देबे पड़तो। कथी ला? देबे भौजी ला। नहीं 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 नहीं, देबो देबो। इहो बात मंजूर भेलो? हाँ। आ हम कतौ घूमे, हाँ। कतौ जाय, तू एको राति न पूछबा, मंजूर है कि जाइए भौजी ला? नहीं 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 नहीं, हम कुछो नहीं पूछबो, हम कहियो नहीं पूछे छियो। हाँ तो सुना ला अपन मोबाइल, आ तू अब काम करके हमरा 200 रुपया दाई, बाजार है। बाजार है? हाँ। तो जो ना भौजी के कहिया ही जे भैया मंगलक आ 200 रुपया ल ली। अच्छा ला। रे कोन पाप लागल जे छौड़ा के जिसका देलिए? पैसे निमन नहीं कहने रहतियै तो 200 के रुपया, 200 के रुपया कनिका चूड़ी पैख पहिरा देलिए, ओहि के लागी एते बड़का बात कऽ देलकै। मौगी सुनते तऽ हमरा नहीं छोड़त, आ बात तऽ मानऽ पड़लै।